रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी ऐसा। आता नहीं यकीन क्या से क्या हो गया, किस तरह मैं तुमसे बेवफा हो गया। इंसाफ कर दो, मुझे माफ कर दो, इतना ही कर दो करम। हो दिल दे दिया है जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। ई छथि मिथिला प्रक्षेत्रक समस्तीपुर जिलाक पटौरी प्रखंडक भौआ गांव निवासी अमरजीत जयकर। आ मुंह धोइत काल हिनका द्वारा गायल गीत रुख जिंदगी ने मोड़ लिया ऐसे मैंने सोचा नहीं था सोशल मीडिया पर वायरल अछि। से अमरजीत ठीके नहीं सोचने हेता जे एकटा छोट छिन क्लिप हुनक जिंदगी बदलि देत। ओ नहीं सोचने हेता जे ई एकटा वीडियो हुनका फर्श सँ अर्श पर पहुंचा देत। मुदा से भेलैक अछि आ तेना भेलैक अछि जे मिथिलाक छोट गाम सँ मायानगर मुंबई धरि अमरजीतक साधल स्वरक प्रशंसा भऽ रहल अछि। से वीडियो में अमरजीतक पूरा स्टोरी कहब, मुदा पहिने नमस्कार स्वीकार करू। हम छी अक्षय, अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर। असल में समस्तीपुर जिला मुख्यालय से 42 किलोमीटर दूर पटौरीक भहुआ गामक अमरजीत जयकर सोशल मीडिया पर अपन अकाउंट बनेला, अपन कर्णप्रिय स्वर में गीत गाय वीडियो क्लिप बना पोस्ट करब शुरू कला। नहुए नहुए अमरजीत के फॉलोअर बढ़ लागल आ यह बीच 11 फरवरी का सारेगामा रियलिटी शो के जूरी सोझा ऑनलाइन ऑडिशन सेहो देला, जाहिमे जूरी लोकनि अमरजीतक गायन के प्रशंसा सेहो कलनि। मुदा एहि सबसँ फराक आइ काल्हि सोशल मीडिया पर अमरजीतक एकटा वीडियो वायरल भऽ रहल छै, जाहिमे ओ हाथ में ब्रश लेने मस्ती फिल्मक गीत दिल दिया है जान तुम्हें देंगे गाबि रहला अछि। आ ई गीत जे सुनैत अछि से बाह कहने बिन नहि रहैत अछि। आब तऽ अमरजीतक गायकी पर सोनू सूद से सोनू निगम धरि फिदा भऽ गेला अछि। से सोनू निगम अमरजीतक वायरल वीडियो के ट्विटर पर शेयर करैत खूब प्रशंसा कयलनि अछि। ओ लिखलनि अछि जे मुंबई में ऑटो ट्यून लगा कऽ गाबऽ वाला हजारों लोक भेट जायत, मुदा असल आवाज से जे मोन मोहि लिअ वएह असल गायक होइत अछि। एहन टैलेंट के कद्र होबाक चाही। से सोनू निगमक ट्वीट अपने लोकनि सेहो बगल के खिड़की में देख रहल है। तो ओतहि अमरजीतक प्रशंसा करैत सोनू सूद तऽ अमरजीत के अपन आबऽ वाला फिल्म फतेह में गेबाक ऑफर धरि दऽ देला अछि। तो ओतहि फिल्म अभिनेत्री नीतू चंद्रा वीडियो शेयर करैत अमरजीतक नंबर मंगलनि अछि। जनतब दी जे अमरजीतक पिता पटौरी में सैलून चलबै छथि आ पितेक कमाई से अमित एकटा मोबाइल किनलक आ सोशल मीडियाक माध्यमे अपन हुनर के लोक धरि पहुंचेबाक काज शुरू केलक। आ यह क्रम में एकटा वायरल क्लिप ओकर किस्मत बदलि देलक अछि। जँ सब किछु नीक रहल तऽ जल्दिए अमरजीतक स्वर फिल्मक शोभा बढ़ायत। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देखबाक लेल बहुत बहुत आभार। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।